सुभाष चन्द्र यादव सरके घरदेखियामे बहुतो कथा छै। ओहिमे हमरा जे सभसँ नीक लागैए ओ छै अभाव। ताहि हम हुनके कथा पढ़बाक प्रयास करै छी। एना छै, पूरा एक साल भऽ गेल छै। समयक एतेक दूरी पर सोचैत ओकरा आलस अबैत छै। एहने मौसम रहैत छलै। दिन सामान्य बनि-बनि बीति जाइत छलै। ओकरा केवल दू तरहक अनुभूति होइत छलै: पछिया बहला पर एक तरहक उदासी आ प्रत्येक राति ई सोचब जे एकटा खाली दिन फेर गुजरि गेल छैक। ओ कएक बेर सोचि कऽ रहि जाइत अछि। हिम्मत नहि होइत छै। सुस्त भऽ जाइत अछि। कोनो दोसर दिन पर टारि सोचबाक दिशा बदलि दैत छै। कतेक दिनसँ एहिना भऽ रहल छै, ओकरा मोन नहि पड़ैत छै केहन मनःस्थिति रहैत छलै जखन ओ लिखि लैत छल। ओहन मनःस्थितिक लगातार बरख भरिसँ अभाव ओकरा दुखप्रद बुझाइत छै। ओ सोचैत अछि, लिखबा लेल पछिला सालक मनःस्थितिकेँ फेरसँ जिआबय पड़तै। कोन-कोन चीज पर लिखल जा सकैत छै, ओ बहुत बेर सोचि चुकल अछि। ओकरा किछु नहि बुझेलैक अछि, जेना सभ चीज पर धुंध पसरि गेल होइ। ओकरा लगलैक अछि जे एकटा एहन देबाल छै जतयसँ ओकर दिमाग टकरा कऽ घुरि अबैत छै। लिखबा लेल ओ एक दिन अतिरिक्त मूडमे तैयार भऽ गेल छल। कागज, कलम हाथमे लऽ लेलक। बहुत देर भऽ गेलै, हाथमे कोनो गति नहि, जेना लकवा मारि देने होइ। ओकरा बेचैनी होबय लगलै। थोड़ेक दूर पर कुकुर सभ झौहरि मचाब शुरू कऽ देलकै। ओ उठि गेल छल। बिहाड़ि, पानि, पाथर, नदी, पहाड़, बेर-बेर किएक हमरे लेल? ओ कखनसँ एतबे लिखि कऽ बैसल छल। मोन नहि पड़लै। आन-आन चीज सभ सोचय लागल छल। एक बेर फेर ओ छूटल सूत्रकेँ पकड़य चाहैत छल। दिमाग पर बहुत जोर देलकै। बड़ी काल धरि आँखि मुनने रहल। ओकर टांग बिना ओकर ध्यान खिंचने खास ढंगसँ हिलैत रहलैक। कुर्सी पर बैसल रहब ओकरा तकलीफ देअय लगलै। ओ बिछाओन पर आबि पड़ि रहल। निन्न आबय लगलै। बजार जेबा काल ओ सतर्क भऽ गेल। प्रत्येक वस्तुक क्रिया-प्रतिक्रिया पर ओकरा ध्यान देबाक चाही, ओ सोचलक। लिखबा लेल कोनो चीज सहायक भऽ सकैत अछि। एतेक सतर्कताक अछैतो ओकरा नवीनता नहि बुझेलै। सड़क, दोकान, लोक, हवा, मौसम सभ किछु पूर्ववत आ समान छलै। ओ निर्णय लेलक, एकदमे जे होयतै लिखि लेत, बादमे संशोधन करैत रहत। 10-15 मिनट लागल होयतै, एक पेज तैयार भऽ गेलै। हमर बाँहि आ पीठ पर लगाओल गेल बिल्ला बिजली जकाँ छिटकय लागल छल आ हम कँपैत रहलहुँ आ बचावक दिशामे एहि कोनसँ ओहि कोन धरि भागैत रहलहुँ। जाहि कोठलीमे गेलहुँ, ओकर देबाल धधकय लागल छलै। कोठलीसँ निकलिते मौसम बदलि गेलै आ हम मरुभूमिसँ नदी आ पहाड़क अंतहीन दूरी नपैत रहलहुँ। एहने कएकटा टुकड़ा आर छलै। ओ ऊपरसँ नीचाँ धरि पढ़ि गेल। रचना स्वयं ओकरा बड़ कमजोर बुझेलै। 25-30 टा शब्द एकदम फालतू लगलै। कतेक टुकड़ा साफ कात भऽ गेल छलै। क्रमहीन आ अस्पष्ट टुकड़ा सभमे ओ लाख कोशिश बादो कोनो संशोधन नहि कऽ सकल। ओ मेज 2 दिन धरि टेबुल पर ओहिना पड़ल रहलै। जखन-तखन ओहि पर ओकर नजरि पड़ि जाइत छलै, ओ तुरंत ओहि दिससँ मूड़ी फेरि लैत छल। पेज ओकरा चुनौतीसँ कम नहि बुझाइत छलै। जखन-जखन कटलाहा अंश देखि वितृष्णा होइत छलै, पेजकेँ मोड़ि जेबीमे राखि लेलक। खाली समयमे ओहि पर सोचत। ओकरा छोड़ि चाहक दोकान पर दोसर गाहक नहि छलै। बगलमे तीनटा छोट-पैघ पीपरक गाछ। सड़क पर लोकक आवाजाही कम छलै। हवा मंद गतिसँ बहि रहल छलै। सिहरन अनुभव कयल जा सकैत छल। ओकरा वातावरण उदास आ पोएटिक बुझेलै। चाहक बाद सिगरेट पिबैत-पिबैत ओ कविताकेँ दोसर ढंगसँ लिखब शुरू केलक। शब्द संग नहि देलक कहियो। इच्छित संदर्भसँ अलग। बनैत अर्थक दुर्गम पहाड़। असफल पौलहुँ हम। कतौ पहुँचबामे। एकटा यातनामय संसारमे। जीवनक आरम्भ। एतय आबि कलम अटकि गेलै। ओकरा भेलै, आब ओ कहियो कविता नहि लिखि पाओत। ओकर संवेदनशीलताक मात्रामे ह्रास भ गेल छै। अपने हितमे खराबसँ खराब स्थितिक प्रति ओ बेसी काल संवेदित नहि रहि पबैत अछि। एहन अनुभव ओकरा बहुत बेर भेल छै। साँझोखन एहिना भेल छलै। ओकर मित्र खराब चीज कहैत-कहैत रुकि गेलै। जबरदस्ती दबायल गेल शब्दक अर्थ ओ बुझि गेल छल। ओकरा दुख भेलै। किछु कालक बाद ओ लिखलक, हमर पहुँच ओतय अछि, जाहि मोड़ परसँ। परिवर्तित आकारमे आबय लगैत छै। कविता एहिसँ आगाँ नहि बढ़लै। मित्रक प्रति ओकर आनि बिला गेल छलै। तखन ओ सोचने रहत जे काव्य-रचनाक लेल तीव्र दुखात्मक आवश्यक छैक। रातिखन ओ व्यंग्यात्मक कविता लिखबाक चेष्टा केने छल। तीन पाँती लिखलकै। ओहिमे व्यंग्य नामक चीजक कतौ पता नहि छलै। खाली सतही आक्रोश छलै। ओकरा आक्रोश भेल छलै, आन समय कविताक सैद्धान्तिक पक्ष पर कोना ओ बहस करैत रहैत अछि। लिखबा काल किछु काज नहि दैत छै। हवा तेज भ गेलै। चाहबला बजैत छै, बिहाड़ि औतै। ओकरा पछिला सालक निरंतर पछियामे उड़ैत बालु आ उदासी मोन पड़ैत छै। ई कथा हमरा बहुत नीक लागल, तैँ हम एकर पाठ केलहुँ। बहुत सारा कथा एहिमे लिखल छै घरदेखियामे। ई काफी प्रभावित केलक।